कतेक देरमे अयतै पता नहि। ओना कऽ कहने रहै छियै यौ जल्दी आयब जल्दी आयब। हम की करै छियै जे घरपर सँ फोन कऽ दै छियै जे अहाँ आबू हम पहुँचल छी, ताकि ओ आबि कऽ रहतै आ हम तुरन्तमे लेबै। लेकिन ना बुझि गेलै शायद कि की एकदमसँ हमरा आनिकऽ आधा घण्टा जब तक हम इन्तजार नहि करबै तब तक नहि अयतै। कोइ बात नहि, करा लिअ करा लिअ इन्तजार, एक दिन हमहूँ करायब। तू जब जब मुझको पुकारे मैं दरिया नदिया किनारे, मुझे सीने से लगा ले मुझे आंखों में बसा ले मेरे भोले साथिया, तुझे दिल दे दिया मेरा दिल ले लिया। अच्छा। हाँ। ई बात आइ हमरा कहै छी? हम अहाँके 2 साल भऽ गेल, 2 साल पहिले अहाँके दिल लऽ लेने छी। अच्छा। आओर एहि दिलके कागज उल्टा कऽ ओहि अन्दरमे हम अपन नाम लिख देने छी जे सिर्फ आओर सिर्फ ई दिल हमर छै। अच्छा। अहींके दिल छै आ अहींके रहतै। अच्छा। हाँ। झूठ नहि बोलू। आ जे दिन केकरो आओरके अगर अहाँ देलियै तऽ दिलके ना चक्कू लऽ कऽ 4 फक्का करि देब हम। जा जा, तब तऽ हम मरिए जेबै, तऽ फेर कथी लेबै? ना, एहन बात नहि बोलै छै। एहन बात अहाँ बोलबै तऽ पता यऽ की हम जीते जी मरि जेबै। पागल छियै, मरत अहाँके दुश्मन। आर एकटा अहीँ तऽ छियै जे अहाँके हम चेहरा देख कऽ अभी तक जिन्दा छी आओर जी रहल छी। सुबह भी होइ छै तऽ अहीँके चेहरा देख कऽ, शाम भी होइ छै तऽ अहीँके चेहरासँ शुरुआत होइ छै। अच्छा। हूँ। अहाँ हमरा अपना बारेमे तऽ बता देली, लेकिन हमर बारेमे तऽ नहि जानलियै। की? जब हमरा घरमे हमर पति छै, हमर बच्चा छै, सब छै हमरा साथ, हमरासँ प्यार करै छै, लेकिन पता नहि किया नहि किया अहाँके अलावा केओ हमरा नजर नहि आबै छै। हमर पति भी अगर हमरा पास आबै छै, प्यार करै लए चाहै छै, प्यारसँ किछु बोलै छै, पता नहि नफरत सा हुअ लगै छै। हम ओकरा देखने पसन्द नहि करै छी, नहि ओकर बात हमरा नीक लगै छै, जबकि कमा कऽ अभी भी वही खियाबै छै हमरा। छै कि नहि? से तऽ छै। दुनियाके हर औरत कितनो गम रहै छै, कितनो टेंशन रहै छै, लेकिन जब ओ अपना बच्चाके देखै छै तऽ ओकरा दुःख दर्द सब मिट जाइ छै। लेकिन ओहि बच्चाके भी हम भूलि गेल छी सिर्फ अहाँ कारण। अच्छा। हाँ। बस अहिना अहाँ हमरा चाहैत रहू, हम अहाँके चाहैत रहब। अच्छा। बुझलियै? एगो बात कहू? की? हमरासँ वादा करू अहाँ। अभी तक तऽ हमरा पूरा भरोसा यऽ कि जे हमरासँ सहीमे अहाँ सच्चा दिलसँ प्यार करै छी, लेकिन पता नहि कभी कभी ना एक डर सा पैदा भऽ जाइ छै मनमे, हजारो सवाल अपने आपमे करऽ लागै छी, कहीं अहाँके माय बाप अगर दोसर जगह शादी नहि करि दिअ अहाँके। अरे शादी कऽ देत तऽ हम शादी थोड़ी करबै। नहि। हम तऽ अहाँसँ प्यार करै छी तऽ अहीँसँ ने करबै। देखू, अगर शादी करैके भी नौबत एतै ने तऽ हम ओहि बच्चाके, ओहि पतिके, सबके तेज देबै, परिवारके। हम अहाँसँ बियाह कऽ कऽ अहाँके साथ रहब। ठीक ने? आओर नहि, अगर अभी तक शादी नहि करब अहाँ जब तक, तब तक प्यार अहाँसँ हम करैत रहब। अरे हम जब तक जिन्दा रहबै ने, हमर शादियो भऽ जेतै ने तऽ अहीँके चाहैत रहब, अहाँके कहियो नहि छोड़ब। ना, फिर शादीके नाम नहि लऽ सकै छी अहाँ। अच्छा ठीक है, शादी नहि करबै। एकटा बात कहली हन। ना, अगर जे दिन अहाँ शादी करबै ने, या तऽ हम खुदके शरीरमे आगि लगा लेबै, या नहि तऽ हम पूरा दुनिआँके आगि लगा कऽ मारि देबै ताहि दिन। अच्छा ठीक है, नहि शादी करबै से है ने? अहेँ हमर सब कुछ छी। ठीक ठीक छै, तऽ आब चलै छी की, फेर काल्हि भेँट करब। ठीक। ठीक छै। ठीक छै। बाय बाय। जेना बतैने रहै अगुआ, ओहि अनुमान से हमरा लगैए इएह छियै शायद गाँव ढोराइपुर। हँ, आ कहलहुँ कि अपन ननैद जे यऽ खुशनी, ओकरा जे छै से बढ़िआँसँ जे छै से देखैके छै आगे पीछे। हम ऊपरसँ देखबै बढ़िआँसँ, अहाँ नीचाँमे सौँसे लहरि कऽ देखबै लड़काके। ठीक छै। जानै छियै दियादनी, अगर जे केनियो अपाही अगर केहनो लड़का निकलि जेतै तऽ लोक की कहतै जे दुनू जे छै दुनूके घरवाला से ललमुनियाके रहै दिल्ली पंजाबमे, दुनू दियादनीके दुनू भाय, आ ई दुनू दियादनिए मिल कऽ गेलै ननैद लए जे छै से दुल्हा खोजै लए, आँय बटुहारी करै लए जा रहल छै। तऽ ताहि दुआरे अपना फुसनी ननैदके एहन बियाह जे छै करबैके छै जे कोइ पान टोलमे जे छै से पूरा कहतै जे हँ देखो भौजाइ होइके चाही, तऽ एहन जे छै से लालमुनिया जे पूरा दुनिया से खोजि कऽ जे छै से एक नंबर वन नंदोइस खोजलकै। भौजाइयो के छै ललमुनिया चुनमुनिया तऽ ओहने अपन ननैदो तऽ छै फुसनी, तऽ बढ़िआँ से जे छै से खोजि कऽ जे छै करैके छै की दियादनी? ठीक छै, चलू दीदी। ताहि दुआरे कहलहुँ की जे जल्लू आ आइ हमर बेटाके जे कुटुम आयल देखे ला आ सब चीज व्यवस्था कऽ देने छियै का। लेकिन बहुत लेट कऽ देलकै। कखनी कुटुम एतै का रे? कुटुम एतै, देखा सुनी करतै, दान दहेज के बात सब हेतै, तब ने कोनो अथी बात होतै, आगाँ बढ़तै। आ से देखियौ कुटुम अखन तक नहि एलै हन का। आ ताहि दुआरे भिनसरे से हम जे है या चौकी अनलहुँ हन अपने बथानी पर से, जाजिम बिछेलहुँ हन, चाय व्यवस्था केलहुँ हन। आ गाँवो घरके लोक सब कहलियै दू चारि गोके अबै लए, आ से कोइ नहि एलै। आँय रे, हमहूँ नहि जेबै दोसराके विवाह शादीमे, दोसराके मूड़नमे आ मटकोरमे। आँय, हमरा बेटाके घटकैती है तऽ लोक सब नहि आयल हन का, तऽ हम किया जेबै, हम किया जेबै? कहलखिन ओ सएह पर रे, नहि यो, हम अकेले बेटाके बियाह कऽ लेबै, अकेले कऽ लेबै, हम अकेले कऽ लेबै। आइ हे बाप, झाड़े बाबू। झाड़े वाला कतऽ गेलै? बाबू। रे की है, की है? अरे ई सब कथी है? कुर्सी, चाय, कप, गिलास कथी सब छै? के छै? जा रे, तू सेविंग तमी कहाँ करेली हन? आँय, आ नवका कुर्ता पैंट पहिरबी से कथी ले? रे तोरा आइ घटक देखे ला आ रहलौ हन। घटक? हाँ। हमरा देखे ला? हाँ, तोरा देखे ला। बाबू तू बता भऽ गेल कि पगला गेल हन? एको बेर हमरा से पुछलह कि हम बियाह करबै कि नहि करबै? अरे हम तोरा से पुछबौ? हम घर के गार्जियन छियै, अपना हिसाब से तोरा बियाह शादी हम न करबौ। हाँ, तैयो कम से कम हमरा पूछि तऽ लितह कि हम शादी करे के लेल तैयार हेबै कि नहि हेबै। पूछताछ के बात नहीं होतौ, जो तैयार भऽ के रह, कुटुम आबे वाला होतै का, आबे वाला होतै। तोरा जे मन में आबे से कर, बुझलह ने? जे करे के है से कर तू सब। बा कहीं के रे, एकरा से पूछे ला हम जाइए। अच्छा अच्छा, हाँ। ओ। प्रणाम बाबूजी। आ, नमस्कार नमस्कार नमस्कार। प्रणाम करै छी बाबूजी। आय, दोसर आदमी कहाँ से प्रणाम प्रणाम केलकै? दोसर आदमी छियै हम। दोसर आदमी नहि। नहि, हैया हमर दियादनी रहलखिन। जा जा, बुझियौ अते छोट गो आदमी। आय, ई नहि बाजू, आउ दियादनी, आउ आउ। बुझियौ की करबै तऽ अपने सब जे है महिले सब एलियै, पुरुष सब कहाँ गेलखिन? पुरुष सब बैठू। हाँ, बताबै छियै सब कहानी हिनका हम बताबै छी। बैसू बैसू, पहिले बैसू, पहिले बैसू। बैठू बैठू दियादनी। अतिथि देवो भव। हाँ हाँ। ठीक छै, चलू बैठू। बैठू दियादनी। बुझियौ अपने जे चाहलियै जे हमरा किया ने कही, हम अहाँके चढ़ा दीती नहि का। नहि बाबूजी, ठीक छै। नहीं नहीं नहीं, कहलियन कि बैठथिन। हलिया हलिया, सबसे पहले पानी पियो, पानी पियो, हलिया। हाँ। अच्छा अच्छा। तब कहियौ यात्रा केहन रहलै अपने सबके? बहुत बढ़िया रहलै, किया तऽ हम पूछैत पूछैत एलहुँ। सवाल ई छै हाँ जे हमरा घरवाला के छुट्टी नहि देलकै कंपनी आ नहि हमरा दियोर के देलकै, तऽ औजका हिनका टाइम देल रहै, ताहि दुआरे रे हमरा बाल अपन केला रे घर पर आई धकान में। हाँ, तऽ एना हमरा जरूर नहि तऽ कहलियै ये दियादनी, दुनिया तऽ जमाना कहाँ से कहाँ गेलै, आब थोड़े होते पुरुष पाक तऽ बियाहमे हेतै। जब बातचीत मिल जेतै तऽ ओ तऽ अयबे करथिन परदेशसँ। चलू दुनू दियादनी मिल कऽ आ बात जे छै से अथी करू। कोनो बात अच्छा, नहीं, कोनो बैठथिन। बात नहीं, मर्द पुरुष है बेचारा, कमाई खटाई है का परदेश में, कोनो बात नहीं। कहलखिन बैठथिन बैठथिन बैठथिन। अरे हम तऽ बैसबे करबै, हम तऽ बैसबे तऽ करबै। बैठथिन तखने ने बात हाँ, हाँ, हेतै। हाँ, बैठथिन। सतनाम श्याबो, सतनाम श्याबो। जा। अरे बाबा बाबा बाबा, एहे। एना किया बाजै छथिन? किया हिनकर आ कहलियनि जे हाँ हाँ अपने नहि छथिन? के अपने नहीं छथिन? अहाँके घरवाली। बुझियौ रे, हमरा घरवाली कतऽ से या? आँय, हमरा बहू के मरला तऽ जे है 13 साल भऽ गेलै, 13 साल पहिले है मरि गेलै का, बुझलियै? दीदी। हाँ। तऽ अपना भाई के तऽ दिक्कत आब होतै, घर में लेडीज छेबे ने छै, दूगो अच्छा। पुरुखे भऽ गेलै। अच्छा चुपू ने, आगे बात नहीं नहीं, आँय? दिक्कत नहीं होते कोनो तरह के रे, हम ही साउस के फर्ज निभेबै आ ससुर के फर्ज निभेबै। अच्छा। हाँ, बचिया कोनो तरह के दिक्कत नहीं हो जेबै। तऽ कहलियनि जे क्या गो लड़का आर छनि हिनका? लड़का हमर एकेटा है। आ लड़की? एके गो लड़की, दू गो छलै का, दुनू के बियाह देलियै, अपन जे अच्छा ससुरारि अच्छा बसै। कोई बात नहीं। तऽ कहलियनि जे कहाँ छनि बौआ, बोलाथिन ने। बौआ तऽ बजेबे करबै, पहिले चाय पियो। अच्छा, चाय तऽ पीबे करबै। भिनसरे से चाय गरम कऽ के 3 बेर गरम केलियै देखियौ, आ तीनू बेर ठंडा भऽ गेलै ई चाय। कोई जरूरी नहि छै बुझलियै? चाय पिए के। तऽ सुनथिन बाबूजी, ई कोनो चाय बनबै के जरूरी रहै? जब बात मिल जाइ छै तऽ वही बाते में मिठास एहन भऽ जाइ छै जे चाय सब फेल भऽ जाइ छै। बुझियौ बुझियौ। तऽ लड़का देखा दू। हाँ हाँ हाँ। अच्छा ठीक ठीक है, कुर्सी कन छोड़ दियो, अपने बैठ जाओ का चौकी पर। हाँ। बउआ के बजा रहा है। बउआ मंगल, मंगल रे, आब आब इधर आब। लड़का तो बुझियो अहाँ के पढ़ल लिखल है, होशियार है। हाँ। कोनो चीज में दिक्कत नहीं, अहाँ झाड़ि बहारि के सब चीज पूछ सकै छी, बुझलियै, बतिया सकै छी का। बस बाबूजी ओतनी बात के जरूरत छै, जहन बात भऽ जेतै तऽ आगे बात जे छै से बढ़ि जेतै, आ सारे चीज भऽ जेतै तऽ बस एही लगनमे बियाह भऽ जेतै। किया तऽ हमरो ननदिके तऽ अगुआ तऽ कहनी हेतै जे सए हजार 100 गो में कि हजारों में एगो पड़ी जती हमर ननद छी। बस बस बस। आ हम दू भाई भेलियै, एकेटा हमरा ननद। खाली पुतहु हमरा चिकन भेट जाय। पुतहु रे आना रे, कते सिंगार पटा करै छै 3 घंटा से। उ तऽ लगतनि कि ससुर नहि समझतै, अपना पिता के तरह आ इतना देवता तरह जे छै से हिनका हरदम सुति उठि कऽ जखन तखन पूजा करतै। और की चाही रे आना जल्दी रे। आ कहलियनि 2-4 गो आदमी के नहि बोलेलखिन, समाजो लोक ए कहने रहिए गांव घर के लोग सबके, कोई नहीं एले घूम टहल के, बुझली। ओ असल बात घर में लेडीज नहीं ना नीके रहथिन, नीके रहथिन। हां हां। ओ इएह बचवा अपन भेलखिन। देख देख रे रे, हिनका गोर लगही ने रे। किनका? ही हिनका हिनका। धिया पुता के हम कथि ला गोर लगबे रे? धिया पुता ही, धिया पुता है। एना बात छै कि जो हमर दियादनी भेलखिन, दुनू दियादनी छोटकी सरोजनी लगतौ ई, आ उ बड़की सरोजनी भेलौ। हां सरोजनी। हां हां। जा ई की तीन बिता के नहीं बकिया देखै छी, नहीं बकिया देखै छी। अहाँ से लंबा हमर घर वाला। हां सहिए कहै छै, हम सब अपना देवर लगन भैरे डारे लगन से होई छै, तते लंबा हमर चौरा छथिन हमर देवर। रे ई बेचारी के त हाथ जे भगवान के देन है का रे, सजमैने के लत्ती में जे है सब सजमैन लंबे नहीं फरै है, कोनो बोंगरियो भ जाइ है का। आइ ओनाहिते ई बेचारी जे आदमी बोंगरी भ गेल। ई त परंपरा भगवान के ग्रहण मनुष्य छै, त एना पाहुन जे छै से हुनका हाइट पर नहीं जाती, गोर लगले, गोर लगले, कर्तव्य पर जाती। सरोजनी भेलौ। कहलियन की करै छियै? पढ़ाई करै छियै। पढ़ाई सब। और अहाँ के बाबूजी के की नाम भेल? ढोरबा। कोन गांव रहै छियै? ढोराईपुर। ओ कोन कॉलेज में पढ़ै छियै? सीमाट में। चलो ये सब तो बहुत बढ़िया भेल। पढ़ल लिखल लड़का है, कंप्यूटर सेहो सीखै है। हाँ ये सब तो बहुत बढ़िया भेल। और नानी गांव कतऽ भेल? मंगलपुर। और दादा के की नाम भेल? ढोरिया। ओ और अहाँ के नाम? मंगला। ढोरिया यानी कि अहाँ के दादा के नाम ढोरिया और पापा के नाम ढोरबा। ढोरबा। अरे हमरा बाबू के नाम भेलै ढोरिया, हमर नाम भेलै ढोरबा, हमर परबाबा के नाम भेलै अहाँ के सनगोई, आ ओहि के बाद तकर बाबू के नाम भेलै अहाँ के अन्हाय, बुझलियै? दैया के दैया दीदी। त बाबूजी हमरा त बुझा दैया अहाँ सब धामनी घर में छियै। रे धामनी हमर बहू के नाम छलै। हाँ हमर जे दूगो बेटी है का, हाँ एगो के नाम हरहरावती आ एगो के नाम जे है मचगिद्धी, बुझलियै? दैया देखबै हमर बेटी बेटा के जे बियाह होतै ताहिमे सब आदमी के बजेबै आ सब आके नागिन के धुन पर जोर खेलेतै। दाइ गे दाइ, त हमरा त लगैया जे हम जे एगो गाना सुनलियै रहे, मैं नागिन नागिन डांस करूंगी, मैं नागिन नागिन डांस करूंगी। हमरा त बुझाइया हमर ननैद गाँव घर में त ओहो ने नागिन उएह गाना पर उ जोर खेलाए सब आदमी, हमर सब परिवार के लोग, बुझलियै? देखबै ना। दैया गे दैया। आ उ सब बात छोड़ू, उ सब बात छोड़ू। त नागिनिये बनि कऽ रहतै हमर ननैद, हम बुझै लड़का पसंद भेल कि नहि? हमरा त हमर ननदोस त सैयो हजारों में एक छथिन, बड्ड पसंद भऽ गेल। त कहलियै जे लेनी देनी केना की हेतनि बताथिन ने। रे लेनी देनी अहाँ की देबै, की देबै अहाँ? हम की देबै? 2 चक्का जे यहाँ जे बुलेट गाड़ी जे होइ है, बुलेट फटफटिया। फटफटिया नहीं, बुलेट जे अबै है सबसे महंगा। अच्छा 2.5 लाख में वो गाड़ी दऽ दियौ। हाँ, आ तकर बाद जे 5 लाख रुपैआ 5 भरी सोना दऽ दियौ। अच्छा आ लऽ जाउ लड़का के। कोई बात नहीं, एहने लड़का हमरा चाही। 5 लाख रुपैआ 5 भरी सोना कोनो बात नहीं छै। आ बुलेट के छथिन, दोकान में जेबै अगर बुलेटो से अगर 4 चक्का लथिन ओहो हम दै ला तैयार छै। ओते छै हमर दियोर कमाइ छै, से कमाइ छै, जथा हमरा कमी नहीं छै। लेकिन हमरा ई बड्ड नीक हमरा राजकुमार जगती एहने लड़का चाही आ हमरा विवाह ननैद। शादी के महीना के लास्ट में जे है हाँ। 24 के मटकोरा 25 के विवाह कऽ लिअ। बहुत सुंदर बहुत सुंदर। हाँ, ई बियाह नहीं हेतै। जा बियाह नहि इएह होतै। छथिन हरहरा तोरा बती। 25 का बियाह। आ, की के छियै? छी अहाँ? की छियै? आँ? के छी? वाह वाह, ओ बहुत अच्छा। दाइ तऽ बहुत तखन से कतऽ रहियै अहाँ? हरहरा बती अहीं भेलियै? हाय हटू ना। हरहरा बती छियै। अरे अहाँ चुप रहू ना। अरे दोसर आदमी है ई, हमहूँ ने चिन्है छियै का। दीदी चुप रहो। अरे पहिले के छी अहाँ? आइ हम के छियै से बेटा से पुछियो के छियै हम से। बेटा आँ, से हमरा पुछियै? से की पूछै छी के छियै? रे क्या है रे? क्या है मौकी कर किया? हम नहि चिन्है छियै। ओ नहीं चिन्है छी? अहाँ नहि चिन्है छी? नहि। नहि चिन्है छी? आँ, अभिये अहाँ सर नहि तऽ पलटऽ लागलियै तुरंत। रे अहाँ के कहि देलक ने नहि चिन्है छै, जाउ ने एतऽ से। आ किया जाउ जेबै? से। किया जेबै एतऽ से? आँ, नहि चिन्है छै अहाँके बेटा, नहि चिन्है छै अहाँके बेटा। आँ, सब हम फेक फाकि देबै। केना नहि चिन्है छै अहाँके बेटा? आय, आय, केना आय, नहि आय, चिन्है? केना नहि चिन्है? आय। केना नहि चिन्है? ले, नहि चिन्है छै? आँ, बुझियौ बुझियौ, बेटा नहि चिन्है छनि हिनकर कहाँ दिन हमरा। अरे के छी अहाँ? के बजलक एतऽ पर? हम अहाँके बेटा से प्यार करै छी। 2 साल से अहाँके बेटा हमरा संगे लव स्टोरी चला रहल यऽ। प्यार करै छी? हाँ। बुझियौ, अरे अहाँ के तऽ मांग में सिंदूर या क। हाँ। फेर अहाँ केना प्यार मोहब्बत करै छियै? हाँ, सिंदूर छै, सिंदूरे नहि छै, 3 गो बच्चो छै हमरा, है ना? 3 गो बच्चा? हाँ। आ तब अहाँ प्यार मोहब्बत करै छी हमरा बेटा से? हाँ, तब अहाँके बेटा से हम प्यार करै छी। और ओकर बावजूद भी अहाँके बेटा जानते हुए भी जे हमरा 3 गो बच्चा छै, पति छै, सब छै, तैयो आइयो आयल हन अहाँके बेटा मिल कऽ भिनसरे हमरा से। हाँ। हमरा कहि कऽ आयल हन, वादा कऽ कऽ आयल हन जे हम बियाह नहि करबै, आ जब करबै तऽ हम अहाँ से करब, अहाँके लऽ कऽ रहब। आइ 2 साल से अहाँके बेटा हमरा साथे एफ I R करैया, एकदम से सब कुछ हम अहाँके बेटाके पूर्ति करैत रहै छी कि जखन जे घटैया से हमरा से रुपैआ पैसा सब चीज लैत रहैया। आइ हमरा बाप चिन्है रे नहि यऽ बाप। बेटा। रे सरबा रे, रे हम की सुनि रहल छियौ? आँय, की बाबू, सुनि रहल छियौ का? झूठ बाजै ही औरत। हम झूठ बाजै छियै? हम झूठ बाजै छियै? हम झूठ बाजै? चल जो हमरा अंगना से, नौटंकी नहि नहि कर, जाउ, तमाशा नहि अंगना कर, से चल निकल हमरा अंगना से। केना हे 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 हे। अंगना से निकल अंगना से। अखनी तू मिल गई, अखनी तू वादा कर छली, अखनी प्रेम करे छली, अखनी तू बाप लगन मुकरै छी। देख, आँ? ज्यादा नाटक नहीं कर। अरे कर तऽ कर अंगना में। घटक गेल है घर में, की अहाँ करबी की तू? करै छी? आँ? केकरो इज्जत से बाद में तोरा से बात कर। बाद में क्या करबू? चल निकल अखन यहाँ बात से। करबू। अखनी नहीं बात, अखन चल बात निकल। करबू। नहीं निकल हमरा निकलबू। अंगना से। नहीं निकलबू। तू हमर सुनू जिंदगी सुनू, खराब अहाँ करै सब छी। बाद में अथी करब। एने सुनू, अहाँ जे छै ई लड़का छलै, हुनका से अहाँ प्रेम करै छलियै? हाँ, आइ काल्हि के प्रेम नहि, 2 साल के प्रेम छै हमरा दुनू के। आ ई सब बात अहाँ नहि बुझियौ, अहाँ नहि चुप बुझियौ। रहो, चुप रहो बाबू। चुप छी अहाँ सब। चुप रहो। किया नहि बुझतै? आँ? हमरा कनी बात करऽ दिअ, 1 मिनट हमरा बात करऽ दिअ। अखन किछु भेलै हन नहि, अपना एहन नहि छै जे अपना ननैद के फांस लगा दिए। 3 नंबर के कमीना छै ई लड़का, धोखेबाज छै, दगेबाज छै। चुप कर, नहीं तऽ फेर हम काफी गोली चुप, तोरा छोड़ा मारबिही, देबो, कहि देलियौ। मार। देखबी तू, मार। देखबी। हे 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 हे। देखबी, देखबी, निकल हमरा अंगना से, निकल तू नहीं हमरा अंगना से। निकलबू, नहीं निकलबू तोरा अंगना से। नौटंकी नहीं कयल कर कहि हमरा देलियौ अंगना में हमरा। आके। ई बियाह हम हरगिज नहीं हुआ देबू। तू हमरा साथे वादा करने छी, तू हमरा साथे बाबू प्यार एकरा करै छी। समझाबा, एकरा बुझाबा। तू हमर छी। रे उएह तऽ हम कहै छियै, की सब बाजि रहल अंगना में आके ई महिला? ई पगला गेलै हन, कि सनकि गेलै हन? पागल नहीं भेलियै। अहाँ एक मर्द आय, अहाँ छियै। जाउ कि नहि जाउ आय, एतऽ से? की जाउ, की जाउ? आय, आय, की अखनी जाउ? कुटुम्ब अंगना में आयल हका। हाँ, ताकि कुटुम्ब जाने अहाँके, यहाँ के बेटा कते बड़ा कमीना यऽ, कते बड़ा धोखेबाज यऽ, तू कते दगेबाज बड़का यऽ। कमीनी छी से ने बुझै छी? कमीनी, हाँ? हाँ? जकरा 3 गो बाल बच्चा रहतै, सियान रहतै, तकरा छोड़ि कऽ दोसर छोड़ा से प्यार मोहब्बत करतै तऽ कोन तोरा पर विश्वास है? तू तऽ हमरो, तो हमरा से नीक अगर कोनो लड़का भेटतौ तऽ हमरो छोड़ि कऽ तू ओकरा संगे तू भागि जेबही। कोन विश्वास है तोरा पर? तोरा पर हाँ? क्या करतौ विश्वास? तोरा पर क्या करतौ विश्वास? आ जब चरित्रहीन तू 3 औरत बच्चा कहीं माय के के। धोखा दऽ सकै छी तऽ काल्हि के दिन ओकरा बेटी से या बहिन से ककरो से बियाह करी तऽ तू ओकरा धोखा देबही? आ? धोराइ एक बाबू। हमरा अंगना से चल सही जाओ, बात हमरा कहै चल है। जाओ। धोराइ बाबू, ई लड़की जात छै। आ आय ई कथी जे जात छै? सुनू जे पहिले। औरत अपना सिया के नहि भेल, अपना बच्चा के नहि भेल, ओ औरत हमर होतै। सुनू कहियो भऽ पहिले। सकै जिंदगी में? जब ई कांड रहै, एना रहै, तऽ अखन तऽ एकाएक पर्दाफाश भऽ गेल। अहाँ कोई तऽ बात सुकुर नहि, किया अहाँ कोई जे बियाह बात के नहि। चक्कर बात चलेलियै? कान खोल के सुन ले तू, आ तू अपना बापो कहे सुन ले तू। अखन तऽ हम जा रहल छी, लेकिन ई बियाह हरगिज नहि हेतौ। अगर भऽ गेलो ए। तऽ ई बियाह के ना हम श्राद्ध में बदलि बियाह देबौ। हम कऽ के तोरा बदलि देखा देबौ। देबौ। तू देखा दिए हमरा। बाप रे बा, घिना देलक पूरा घर, दियादनी? घिना देलक। आय, हाँ। एहने घर में बियाह करब, एहने लड़का से। ये हम पागल छियै। अपना ननद के देब घर में, फेर दूसरा मौगी छोड़ के लएबै लोग, फेर बैठा लेतै। ये हम पागल छियै। अहाँके भैंसुर तऽ तेहन छै, हमरा जीते जी मारि देतै। हमरा ई घर ताहि में दुआरे नहि करबै। चुपचाप लिअ पर्स, लिअ, चलू चलू। एतऽसँ। या गुआ बज्जर खसुआ केहन रिश्ता छै। अब बैठू बैठू, ओ सब बात बिसरि जाउ। है चलू, आब हमरा अहाँ जे छै ने एकल बात करै लायक नहि छी। शुक्र रे अहाँके हम चाय नहि पीलो, नहि तऽ ई गंदगी जा वाला जा, चाय खाना हमरा पीना सेहो बनल छै बाबू, कह ने। अरे ओतऽ जखनी ठंडा उंडा से बाकी है कि अहाँके खाना पीना सब सब चीज हाँ, बढ़िया बच्चा तैयार सब भेल है। बाबूजी अखनी ई रंग बदलि गेलै। जखनी अहाँ आरके नावमे जे छै से हमरा परिवर्तन देखलहुँ तखनी बुझै खेलरा खेलरी घरमे की सब की हेतै। ताहि दुआरे एहि घरमे हमर ननदिके दै लायक नहि यऽ। आब अहाँ दोसर रिश्ता खोजू। जा चलू जा जा जा, हे हे हे, ये बैग वाली कुटुम ये शर्मा ले, बाप के आयल हुआ, बाप के आयल हुआ, ले शर्मा सब गुं गोबर खो देली का। आय कते हम जे अथी से कुटुम के बजा के लायल छली का, आ से कुटुम ठोकरा के चलि गेलौ का। पर्दाफाश भऽ गेल सब तोरा बारे में, सब कारनामा के बारे में ओकरा पता लागि गेलै। बाबू तऽ हम की करि सकै छियै कन? ओ मौगी पागल भेल है कन हमरा पीछे, कतबो कहै छियै हमर साथ छोड़े पीछा छोड़बे नहि करै है। तऽ तू किया गेल ओकरा संगे? ओकरा पास तू किया गेलही? ओकरा दिल लगी किया केलही तू? ओ अपने हमरा प्यार के जाल में फंसा लेलकै। बुझा बुझा के साला कोई फंसा लेलक प्यार के जाल में। रे मोहनी मुरतिया के देखबिही तऽ प्यार भइए जेतौ का, प्यार भइए जेतौ। आय तो तऽ सोचे के चाही कि हम कुमार बाछी का आय ल दऽ कऽ शादी विवाह करब तऽ रुपया पैसा दे दान दहे। आय आ से तू बियल की मौगी के फेरी में छला पड़ल, जकरा दू चारि गो धिया पुता है ना कटौ ना गेलौ ना रिश्ता हाथ से छुटलौ ना। लेकिन बाबू ई मौगियो के नहीं छोड़बे, अगर हमर जिंदगी झंड करते, हमर जिंदगी खराब करते तो मौगियो के जिंदगी हम बर्बाद कऽ देबै। कतौ के ओकरा रहै देबै हम, ओकरो हम इज्जत नीलाम कऽ देबै। तू देख ली। जा जा, हे हे हे, एहन कोनो काज नहि करिहेन। दर्शक बंधु देखलियै अपने सब, देखलियै आय अपने सब देखलियै रे एहन जे है काम चलि रहलै हन गाँव घरके समाजके बीच में। आय जकरा धिया पुता रहतै महिला के, घरवाला रहतै आ से जे काज कुमार से करतै के प्यार मोहब्बत, आय एहि सब कहियौ तऽ ई तऽ सरासरी गलत बात है का। ई तऽ समाज में बहुत बड़ा प्रभाव पड़तै। लोक सब कहै कि जे देख ले, देखै आ सीख ले, सीखै का एक दोसरा के देखाव से ओहो गलती गलत काज कऽ सकै है का। ताहि दुआरे कहै छी अपने सबके जे गलती ओ महिला केलक हन चाहे हमर बेटा, ओहन गलती भूलो के नहि करब, अपने सब भूलो के नहि करब।